ई देखियौ ने, ई हम ब्लॉग बनेलियै, एकटा ब्लॉग ब्लॉग चलि रहल छै। देखियौ ने, लोक देख रहल, दर्शक सब देख रहल छथिन। मने आब Start अहाँ इहो सब शुरू कऽ देलियै। देखू, शुरूसँ देखू। फेरसँ देखियौ। नमस्कार, हम विकास झा। अहाँ सबके अखन हम बनले है, बहुत मेहनत से बनले है, देखियौ ठीक से। ई की भेलै नमस्कार हम विकास झा? अहाँ नहि छियै विकास झा? ई कहि की रहल छियै हम विकास झा? अहाँ तऽ छियै ने विकास झा। ब्लॉग छै, अब एनाही स्टार्ट हेतै ना, तऽ केना स्टार्ट हेतै फेर? बढ़ऽ दियौ, आगाँ बढ़ऽ दियौ। नमस्कार, हम विकास झा। अहाँ सबके अखन हम बहुत दिन से विचार रहे जे एकटा मैथिली ब्लॉग अपन चैनल पर आनी, तऽ एकटा हमसब छोट सन शुरुआत हमसब करऽ जा रहल छी। पहिल एकटा अहाँ सबके वीडियो देखे लए भेटत और ई बल्कि अहाँ सब देख रहल छी चैनल पर। की भेलै? की कहऽ चाहि रहल छियै? चैनल पर वीडियो चलि रहल छै, अहाँ सब संगे देख रहल छी, की की कहऽ चाहै छी? मने चलि रहल छै, आब वीडियो चलि रहल छै तऽ हम इएह ने कहबै जे अहाँ सब देखे रहल छियै, तऽ अहाँ हर बात में बीच बीच में घुसि कऽ तनिका खराबे कहै के चक्कर में लागल छी। अरे खराब? अरे अहाँ देखियौ ने, आगू आगू देखियौ अहाँ। ठीक छै, चल। और ई वीडियो के हम दिल्ली के इंदिरा गांधी अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा के अहाँ सबके भ्रमण करायब। अंतर्राष्ट्रीय जे टर्मिनल 3 छै, जतऽ से विभिन्न जगह के लेल प्रस्थान और आवाजाही छै। तऽ चलू हमरा साथे अहाँ सब एयरपोर्ट में भ्रमण करू। अखन हम फिलहाल कैब में छी और दिल्ली से मुंबई के यात्रा में छी। फेर देखियौ, आब अहाँ कहबै बीच में टोकि दै छियै। ई बात लोक के कोनो कहऽ वाला बात छै जे दर्शक सब हम कैब में छी? ओ तऽ देखे रहल छथिन। हमरा लागल अहाँ बैलगाड़ी में छी। अरे बाजे काल में बाजे, ई सब तऽ बाजहे पड़ै छै ने। नहि बजबै तऽ केना चुप भऽ कऽ ब्लॉग बनतै? आ नहि रोके अहाँ की ऑथेंटिक बात सब कहबै ना। आब हम कैब में छी, आब हम जीन्स पहिरने छी, आब हम चप्पल पहिरने छी। ब्लॉग हमर बनबै के पहिल एक्सपीरियंस, अब एना ही बनै छै ब्लॉग। दिल्ली से मुंबई के यात्रा में छी। अखन दिल्ली में लगातार 3 दिन से बारिश चलि रहल छलै, बरखा भऽ रहल छलै और एहि कारण से पूरा दिल्ली के मौसम एगो अलगे मिजाज में छलै। और इएह बारिश के क्रम में अखन हमर इहो यात्रा शेड्यूल भेल अछि। ई हमर ब्लॉग बनाबै के पहिल अनुभव अछि और निश्चित रूप से ई ब्लॉग बनाबै में बहुत तरह त्रुटि, निश्चित रूप से त्रुटि हेतै। एगो ट्रेडिशनल ब्लॉग बनै के की फॉर्मेट छै, ब्लॉग केना बनक चाही, एकर कोनो ग्रामर नहि छै, कोनो व्याकरण नहि छै। हमरा बुझाइए जे देखैमे नीक लगबाक चाही, बात समझमे अयबाक चाही और देखैमे मनोरंजक हेबाक चाही। तऽ चलू, आब हमसब एयरपोर्ट परिसरमे प्रवेश कऽ रहल छी। एहिठामसँ अहाँके आब जे हमर सबके मुख्य विषय अछि से स्टार्ट हैत। अहाँ सबके हम देखायब जे एयरपोर्टके बाहरी परिदृश्य केहन छै और अंदर में जाकर किछु विशेष चर्चा करब, किछु विशेष विजुअल्स देखायब, किछु विशेष प्रभावशाली दृश्य अहाँ सबके देखायब। तऽ चलू, आब हम आबि गेल छी अहाँके टर्मिनल 3, दिल्ली के इंदिरा गांधी इंटरनेशनल एयरपोर्ट। एहिठामसँ बहुत तरहक हवाई यात्रा के शुभारंभ होइ छै। प्रस्थान, आगमन, हर तरह के व्यवस्था के एहिठामसँ प्रक्रिया होइ छै। और एहिठामसँ आब हम अपन मुंबई के यात्रा प्रारंभ करब और हमर एयरलाइंस अछि विस्तारा एयरलाइंस और इहो एगो बहुत नीक अनुभव छै। पता नहि हमर वॉइस क्वालिटी केहन आबि रहल अछि, बादमे एकरा एडिटिंग पर इनहेंस कयल जेतै। लेकिन और ई अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा के एकटा और बहुत विशेष बात छै जे ई अपना आप में एकटा बहुत नीक स्थापत्य कला, आर्किटेक्चर और एकटा कला केंद्र छै। हमरा जेना बुझाइया जगह जगह पर विभिन्न कलाकृति। तते अहाँ कलाकृति कला केंद्रे केने छियै ने जे अहाँ एयरपोर्ट पर कम आ म्यूजियम में बेसी बुझा रहल छी। बाजे काल में अहाँ एना किया कऽ रहल छियै? बाजे काल में तऽ सूचना देबऽ पड़तै ने जे की छै नहि छै। अरे भऽ गेलै, एक बेर कहि देलियै जे हम एतऽ छी, एतऽ एहि तरहके वातावरण छै, आब ततऽ अहाँ अंतरराष्ट्रीय, तऽ कलाकृति, तऽ फलना, तऽ चिलना। अहाँ देखियौ आगे आगे कलाकृति सब एतै, ओ सब देखियौ। ई ई एंगल से केओ देखै नहि छै कोनो कोनो चीज के, हमरा एंगल से अहाँ देखियौ। जगह जगह पर विभिन्न कलाकृति जे भारत के कोनो भी तरह से रिप्रेजेंट करैत होय, से चीज के उपस्थिति अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा के अति विशिष्ट श्रेणी में राखै छै और एगो स्टैंडर्ड इंटरनेशनल स्ट्रक्चर में एकरा बनायल गेल छै, जे कि अपना आप में बहुत ही नीक बात छै। फेर देखियौ, एतऽ अहाँ ई बहुत ही बहुत ही बहुत नहि बाजि देने छियै? बाजै काल में आब ओते रहै छै होश, कखन की बजतै नहि बजतै, कोनो कनि बेसी तऽ बाजहे पड़ै छै ने। बहुत नीक छै तऽ बहुत नीक नहि कहतै ओकरा लोक? एते बहुत नीक, एते बहुत नीक तऽ आइ तक अहाँ हमरो नहि कहने छी। अहाँके हम की बहुत नीक बहुत नीक कहू? जे बहुत नीक रहतै ओकरे ने बहुत नीक कहल जेतै। चलू, अहाँ देखियौ, अहाँ बीच बीच में देख रहल छी हमरा, अहाँके मुँह पर पट्टी साटऽ पड़त। अहाँ चुपचाप देखे नहि रहल छियै। आब हम सुरक्षा जांच के तरफ आगाँ बढ़ि रहल छी और सुरक्षा जांच के जे प्रक्रिया छै ओ बहुत ही ज्यादा जरूरी छै। यौ, आब अहाँ एयरपोर्ट पर छियै तऽ सुरक्षा जांच तऽ अहाँके करबे ने करत, बैसा कऽ पहुनाइ तऽ नहि करत। इहो बात बजबै? अब हम सिक्योरिटी चेक के प्रक्रिया से आगे बढ़ चुकल छी और अब हम जे मुख्य परिसर छै। सुरक्षा जांच भऽ गेलै तऽ आदमी ओतऽसँ आगाँ बढ़बे ने करतै, तऽ बैसल थोड़े रहतै। तऽ बजिए नहि ई बात जे हम एतऽ से आगाँ बढ़ि गेलहुँ। तू तऽ बढ़बे करबै ने बाय डिफॉल्ट, ओतऽ अहाँ दिन थोड़े कटबै। इंदिरा गांधी हवाई अड्डा परिसर के, दिल्ली के अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा इंदिरा गांधी इंटरनेशनल एयरपोर्ट के टर्मिनल 3, एकर हम विशाल परिसर में प्रवेश कऽ चुकल छी। माफी चाहब कि ब्लॉग के लैंग्वेज जे फ्लुएंसी हेबाक चाही, ओतेक बढ़िआँ हमरा साथे नहि बनि पाबि रहल अछि, कियाकि हमरा जे विषय हम चुनि लेलहुँ हन, ई विषयमे किछु ओतेक समझ नहि आबि रहल अछि जे हम की शूट करी या की शूट नहि करी, कियाकि बहुत ही ज़्यादा वाइब्रेंट और बहुत ही ज़्यादा विशाल परिसर छै एकदम एयरपोर्टके और अपना आपमे ई एकटा हमरा बुझाइए आर्ट हाउस म्यूजियम टाइपसँ बना देने छै एहिठाम। और इंटरनेशनल लेवल के सबटा ब्रांड्स, सबटा कंज्यूमर ब्रांड्स अहाँके एतऽ देखै लए उपलब्ध भेट जायत और एहिमे आदमी एहिठाम के जे विहंगम दृश्य छै ओहिमे हेरा जेनाइ बहुत ही स्वाभाविक छै। तऽ फिलहाल हमरा पास किछु बेसी समय अछि और किछु समय लऽ कऽ हम इएह उद्देश्यसँ एहिठाम आयल रही, तऽ हम ईसब कैप्चर करैके सौभाग्य और अवसर हमरा भेट रहल अछि। देखियौ, फेर भऽ गेलै। यौ, अहाँ टिकट कटा कऽ गेलियै या, तहन तऽ अहाँ एयरपोर्ट जेबे ने करबै। एहिमे अहाँके सौभाग्य कतऽसँ प्राप्त भऽ गेल? फ्रीमे गेलियै की फ्रीमे बजेने छलै जाइए घूमिए? बाजै कालमे कनि डिसिप्लिनमे बाजऽ पड़ै छै ने, ओहिमे ई सब बात नहि बजबै तऽ केना? अरे, तऽ बाजैत बाजैत अहाँ एयरपोर्ट के मंदिर बना देने छियै, सौभाग्य प्राप्त भेल, दर्शन भेल। दिल्ली एयरपोर्ट पर अखन हैप्पी दीपावली के शुभकामना के ब्रांडिंग सेहो लागल अछि। दिल्ली अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा के एकटा और विशेष बात ई छै जे एतऽ अगर हम सिर्फ बैसै के सुविधा के बात करी तऽ अहाँके सुनि कऽ बहुत आश्चर्य हैत जे एहिठाम लगभग 3 करोड़, लगभग 3 करोड़ से बेसी यात्री के ई पूरा अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा परिसर में एक समय में 3 करोड़ से बेसी यात्री के बैसै के सुविधा छै। मने तऽ 3 करोड़ आदमी के बैसै के जगह छै, तैयो तऽ ई सब ठाढ़े छै। ठाढ़ छै, ओ सब अपना मोन से ठाढ़ छै, अपन टहल रहल छै, घूमि रहल छै। आब जगह छै के मतलब सब बैसे जाओ। चलू, तऽ ई मुख्य परिसर, ई अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा के परिसर छै, एकर हमसब दर्शन कऽ लेलहुँ। दर्शन शब्द हम बेर बेर प्रयोग कऽ रहल छी एकर भव्यता के लऽ कऽ, कियाकि ई कोनो मंदिर तऽ नहि छै, लेकिन हमरा जेना बुझाइया जे कोनो नीक दर्शनीय स्थल जे आँखि के नीक लागे देखैमे, ओकरा हम सब दर्शने करै छी। आब चलू, हम अपन गेट के तरफ आगे बढ़ै छी, जे हमर गेट 39 ए अछि। 39 ए के तरफ जे जायके हमर मार्ग अछि, जे हमर रास्ता अछि। फेर फेर मार्ग आ रास्ता, मने मार्ग आ रास्ता अलग अलग चीज छै? ई बाजै के फ्लुएंसी में बजा जाइ छै आब। मेरो बाजे के फ्लुएंसी में ई मार्ग, ई रास्ता एके चीज भेलै। समोसा थोड़े हेतै मार्ग में? 39 ए के तरफ जे जायके हमर मार्ग अछि, जे हमर रास्ता अछि, ओहि तरफ हम आगू बढ़ि रहल छी। रास्ता पर आगाँ बढ़ि रहल छी तऽ रास्ता पर तऽ आगे बढ़ल रास्ता होइ छै, ओतऽसँ अहाँ पीछे तऽ नहि हेबै। ई किया नहि बुझै छी जे बाजै के फ्लुएंसी में ई सब बाजल जाइ छै। अहाँ तऽ की करियै, हम ब्लॉग बनबै काल में कहियै जे हम ई जींस पहिर कऽ घुमि रहल छी आर आब आब हम एतऽ पहुँच गेलहुँ ओतऽ पहुँच गेलहुँ, झूठ फूस के किछु से किछु बजियै। अहाँ एग्जैक्टली वएह कऽ रहल छी। ई रस्ता छै रोड, एहि पर आब हम चलि रहल छी। ब्लॉग एना ही बनै छै। और जेनाकि हम पहिने बतेने रहूँ अहाँ सबके जे दिल्ली अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा एकटा कला केंद्र के रूप में सेहो विकसित कयल गेल छै। एकरा एगो आर्ट हाउस, आर्ट म्यूजियम कहि सकै छियै। तऽ अहाँ एहिठाम देख सकै छियै जे एक खूब सुन्दर कलाकृति जतऽ सूर्य नमस्कार के डिस्प्ले कयल गेल छै, सूर्य नमस्कार के विभिन्न भंगिमा। हँ, ई चीज खाली अहाँ देखबियौ, कयल तऽ हैत नहि सूर्य नमस्कार कहियो। देखै लए छै तऽ जे देख रहल छै से देखू ने। सूर्य नमस्कार कोन भारी बात छै, करबै कहियो देखब सूर्य नमस्कार। एखन अहाँ सबके बुझल अछि जे भारत योग के तरफ तेजीसँ ई अपन परम्पराके प्रचार प्रसार कऽ रहल अछि विश्व भरिमे। एखन जे कलाकृति अहाँ सब देखलहुँ ओ एगो योग मुद्राके पूरा सूर्य नमस्कारके जे योगके पूरा मुद्रा छै। फेर कलाकृति यो एखन अहाँ जहन देखाए देलियै सबटा कलाकृति ओतऽ के, तऽ फेर बाजि किया रहल छी? ब्लॉग बनि रहल छै, ओहिमे बहुत 10 तरहक चीज बाजऽ पड़ै छै। एकेटा बात के 10 बेर तऽ बाजि बाजैमे अहाँके की प्रॉब्लम यऽ? सुनू, आब आब हमरा बेसी बाजैसँ बेसी तऽ अहाँ बाजि रहल छी, मुँह पर मे पट्टी लगबऽ पड़त। आब हम अहाँके सही चीज बता रहल छी। अहाँ मतलब एगो ब्लॉग नहि बनेलहुँ कि हमर जान लऽ लिअ आब अहाँ। ठीक छै, आब नहि किछु हम कहब। और एहि तरह से ई एयरपोर्ट पर में अहाँके विभिन्न तरहक कलाकृति के जे भारत के कोनो ने कोनो तरीका से प्रतिनिधित्व करै छै से अहाँके देखै लए भेटैया। पाछू अहाँ देख सकै छी तमाम यात्री अपन यात्रा के क्रम के इंतजार करैत। स्टोर में हमरा अखन मखाना देखे लए भेट गेल और ई स्टोर से हम ई मखाना अहाँके देख सकै छी। अहाँ ई बीकानेर के ई प्लेन सॉल्टेड फ्लेवर में ई मखान हमरा भेट रहल यऽ, जकरा कि हम परचेज कऽ रहल छी। सभी यात्रियों से निवेदन है कि वे अपने निर्धारित स्थान पर ही बैठें। चलू आब ई ब्लॉग के एहिठाम हमसब खत्म करै छी और हम फ्लाइट में आबि गेल छी और अपन हम सीट पर बैस गेल छी। हमरा तऽ भेल अहाँ रोड कात में बैसल छी, देखलहुँ तऽ सीट पर बैस गेल छी। और ई ब्लॉग अहाँ सबके केहन लागल से अहाँ सब जरूर अपन कमेंट में बताउ और भेटै छी फेर नेक्स्ट ब्लॉग में। Thank you. केहन लागल ब्लॉग अहाँके? बढ़िया लागल ना? देखू।